तऽ हम कते तोरासँ प्रेम करै छी आँय? हौ उमर के लिहाज आर नहि छै करती आँ कहै छै कि उमर छ 55 आ दिल छ अभियो बच। माँ। हाँ। कहलियौ की केना आबै छियै कनि दोस्त के गाड़ी पकड़ा के। गाड़ी पकड़ा के? हाँ, जाए हमर दोस्त बाहर ने। हाँ। कहलकै कि चल मंगल कनि स्टेशन तक छोड़ि दिहे। बौआ रे, देखी ओहो ककरो बेटे छी, कते नीक बुद्धि छै कि अलै पाबनि तिहारमे फेर जाइ छै दिल्ली बम्बई कमाए, तो चलि जेता ने ककरो संग। देखी माय, अभी हम नहीं जेबो कमाए ला। ककरो से कर्जा लेके पाइ दऽ देतियौ टिकट लागे चलि। जो अभी हम नहीं जेबो कमाए ला, अभी हमर उम्र रे कथी भेलै गन, तू कमाए कमाए खाली कर, पूरा जिंदगी अभी पड़ले है, तो टेंशन नहीं। देखी अभी ये खाए के छोट खिलाए के रहे मन। बाबू मरि गेलो तऽ हम तोरे पर आशा लगेली जे बेटा हमर सियान भऽ जेतै तऽ एकटा हमर गार्जियन भऽ जायत, कमायत खोटायत, हमरा दूध रोटी देत खाय लए, लेकिन हमरा बुझाइए बूढ़े भोर तक तोरे देखऽ पड़त। से बात रे, तू टेंशन नहीं ले, जा शादी बियाह हम करबो ने ते अपने जेबो कमाए ला, तोरा कहे नहीं पड़तो, जब तक कुमार छौ तब तक हमरा घर घूमे फिरे दे। गृहस्थी बेटा तू उठा लेबी तकरा बाद हमरा कोनो टेंशन नहि, मरियो जेबै कोनो टेंशन नहि। हाँ तो बस कुछ दिन और इंतजार कर, तकर बाद शादी बियाह करबो आ तकर बाद तू जे कहबी से हम करबो, दिल्ली कहबी तो दिल्ली, मुंबई कहबी तो मुंबई कमा ले। भात खेली? हाँ खा लेलियै। तरुआ तर देने छलियौ कने। हाँ तरुओ खा लेलियै, कोन हाँ, आलू के कहने छलै, परोड़ के हाँ। कटहर के। सुना लेट भरल जाइ छै। ठीक। की जल्दी आ चलि हे बेटा, धन छी तऽ कमेबे खोटेबे कर, एकरो का नाम सहिए छी, गाँव घरमे छी तऽ घूमै फिरै छी, बेटा धन छी। जा माने हिनकर चाल प्रति तऽ बेमे ई तीनू ने संगे जाय नहि जेतन नहि से पहिले कहू तऽ एतेक उमर धरार छथि, ससुर के रिश्ता में लगती, देखियौ तैयो आँखि मारे छै, अखनो आँखि में मारे फुल्ला छाड़ने छै, एहि मोते दुनू आँखि फोड़ि दियै बुढ़बा ढौरा के, डौरा हैं? के छियातरा बुढ़बा। हमरा आँखि में कने बीमारी छै तऽ एकर मतलब कि तोरा हम आँखि मारै छियह? हैं? कहलकै केहन केहन छौड़ी हमरा लग जे छै से फिक्का छै, आ ई एला एना आँखि करै छै तहिना कहियो लाइन मारल यऽ तोरा? हमरा लाइन मारल तहिना छै ने, बजा खसा हैं? बुढ़बा ठोटी दाब देब अखने हम, एहन बात तऽ जुबान झीक लेब हम। लाइन मारे हमर के, कैरेक्टर बुढ़बा नहि के खराब लगले छै, छियातरा बुझल ना? के कहलकै जे। अखनो आँखि मारे देखियौ तऽ बजर खसल छै आँखिमे मारे फुल्ला छाड़ने हौ। हैं टटी बा अपना बहुत मरि गेलो गेलो गाछी उठ कऽ, बेटी के मारबी से नहि हेतौ? हगे। हैं? हगे। हगे हगे करै तोरा छै। घर में हैं? कहियो हम घुसल छलियौ? रबो देखा हमरा घर में हैं? ठोसरी तब का मारि देबो। हैं? नहीं हाय हे करे है। हमरा तू देखलिए ककरो पर नजर अथी करै? बेसी बोलल तऽ ततारि देबा। ओने मौगी सबके नजर कहलकै जे। गलते नजर से हरदम अखनो आँख मारे है मरकी। आँखि मारैया। सबका छियातरा बुढ़वा है। सुन। मरकी काका। हम पसंद छी, हमरा संग बियाह मर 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 खसुआ भाग। बियाह कऽ ले ना। नहि नहि, बेसी खराब लगै छै तऽ कऽ ले ना बियाह। बेटी से कऽ ले। बेटी से कऽ ले ना। पुतोह नहि छौ तकरा से कऽ लिहा जो ना। आ तोरे बेटी से कऽ लेबो तऽ नहि हेतौ? तोरे बेटी से कऽ लेबो तऽ छोट जाय कऽ मार ए, खसुआ। बेसी अथी करे तऽ ततैये देबा। सारा धुआ मार। साला धुआ कहि के रहतन। पूरा गाम में मुंह मारैत रहैया ई अपने। तोरा पर जाय तू मुंह मारने फिरे छी टटी कहलकै जे वाला कहाँ के आँखि मारै छियै, आँखि मारै छियै। हाँ। टाटी वाला आँखि मारै छियै। रखबा। सोनमा के सिकरी दिल शहर से लई है हो कि तोह से कहे तोहरी में हरिया बतिया जन तू भुलई है हो। अरे कहियो नहि भुला सकै छी। बाप रे, थोड़ा कनि लेट भऽ गेलै। हँ अहिना अहाँ लेट के एबै, कहबै कि लेट भऽ गेलै ने। अहाँ नहि बुझै छियै रोडमे केना लोक सब रहै छै, सबके जखनी छौड़ी निकलै छै घरसँ बाहर तऽ जनम दै छै माय बाप, खिबै पिबै छै माय बाप, आ ख्याल रखै छै पड़ोसी, से नहि अहाँके पता यऽ? से तऽ हमरा पता है। सुनू ने, एकटा हमर दोस्त छलै ने, तऽ एगो लड़की लड़कीसँ प्यार करै छलै, आ ओ लड़की जे है ने दोसर लड़कासँ प्यार करै छलै। पता नहि हमर दोस्तके धोखा दै छलै, तऽ कहीं अहाँ तऽ नहि ने हमरा धोखा देबै? अहाँ केहन बात बजै छी यौ, ई सब कभी सपनोमे नहि अहाँ सोचब जे हम अहाँके धोखा दऽ सकै छी। एहि दुआरे कि देखै छी एगो लड़की पर कते लड़का सब लागल रहै। रहऽ दियौ ने, लड़काके काम छै लगना आओर लड़कीके काम छै प्यार केनाइ। देखियौ आब जरूरी नहि छै कि जब हमरे पीछे मानिके चलू अगर हजारो लड़का लागल छै तऽ हम हजारो लड़कासँ थोड़ी प्यार करबै, केकरो एकेगोसँ नहि करबै, लेकिन ओ प्यार तऽ हम सिर्फ अहाँसँ करै छी। सच? वाह। ये जीवन जितनी बार मिले हर बार मुझे तेरा प्यार मिले, हर बार मुझे तेरा प्यार मिले, ये जीवन। जितनी बार मिले हर बार मुझे तेरा प्यार मिले हर बार मुझे तेरा प्यार मिले। जरूर, सातो जन्म तक हमरा अहाँके प्यार बरकरार रहतै। रहते ने। देखियौ, अगर धोखा देबै ने तऽ सोचि लियौ हमरा से बुरा कोइ नहि हैत। देखियौ, हम अहाँके एके गो बात कहब जे अहाँ बेवजह हमरा पर शक नहि कयल करब। की बुझलियै? हम सिर्फ और सिर्फ अहाँसँ प्यार करै छी, केकरो आओर से नहि। अच्छा ठीक है, सुनू ने, तब जाउ। रास्ता पे रहे लोक सब आबैत जाइत रहे ने, कोइ देख ले तऽ फेर दिक्कत भऽ जायत ने। ओनाहितो जानै छियै कि प्यारके दुश्मन पूरा गाँव समाज केहन है। हँ, से तऽ सही कहै छै। आओर हमरा घर लगके मौगी मर्दबा तऽ आओर ओहिना हमरा पर नजर रखै छै। ठीक छै, हम जाइ छी। ठीक छै, चल की नहि आबै छोड़ीके केना की करबै तऽ होतै? हमरा तऽ लगे है चलके तरीका अपनाबै पड़तै, तभिए होतै, नहि तऽ ओना होइवला नहि है। की करू, समझ से बाहर है, पता है नहीं चल। रे देवदास! चाचा, बैठा बैठा। ओ तोरो इंतजार करै छलै, बैठा। हमर? हम्म। की भेलो रे? अरे वएह टेंशन है हो, तोरा तऽ सब पता है। छोरी से जे प्यार करै छियै से तऽ पता है, लेकिन समझमे नहि आबै केना इजहार करू, केना कहू से बियाह कऽ ले, शादी कऽ ले, सब चीज भऽ जाए। अरे। वएह सोच है। कुकुरो जे अखन कुकुर कुतियासँ प्रेम करै छै तऽ ओकरो स्टाइल बुझल रहै छै जे केना ओकरा पटेतै। हँ, आ तो जे छै से जब नहि स्टाइल बुझल छलौ तऽ प्रेम कथी लए केलही? ओ प्रेम करे में आब स्टाइल की करते? हम स्टाइल तऽ अपने हर चीज के जाने ए! छियै, लेकिन प्यारे में स्टाइल नहि जाने छियै केना करल जाए। देखी, छौड़ीके पटबऽके लेल जे छै ने, सबसँ पहिने तऽ एकदमसँ बनि ठानि कऽ एकदमसँ हीरो जकाँ बनि ठानि। ओकरे द्वारा जे देखा बाल केहन केहन स्टाइल कटबै छियै, जीत जाट में रहै छियै। आ छौड़ीके जते खूबसूरतीके तारीफ करबी, जते हाय दादी, आज क्या लग रही हो तुम, आइ तऽ देखऽमे जेना लगैया कि फिल्मके हीरोइन अहाँके सामनेमे मात खा जायत। जते ओकर तारीफ करबी ने, जते तारीफ करबी ने, तते ओ तोरा दिस आकर्षित हेतौ। ओतबे नहि, छौड़ीके पसन्द कथी कथी छै, ओकर लगाव कथी कथी पर छै, ओ सब पता कऽ कऽ ओ सब चीज ओकरा लऽ जाइ। देखी ने। छोड़ा छोड़ा ला। की हाल की छै? दोस्त? ठीक छै, तोहर की हाल समाचार है? एकदम दनादन छौ। की बात है, दुनू आपस में मीटिंग सीटिंग कर छै एकांत बात में आके? करे कहाँ? ई हमरा कहलक कि अहाँ बूढ़ भऽ गेलहुँ। कहलियै रे, बूढ़मे एकटा जवानी अबै छै। एखने हम बूढ़ और हेबै? एकरा के कहते बूढ़? तब? अखन 16 बरस के छौरा है की। देखी, हँ। उ तऽ हमरो पता है। हँ, लेकिन तब और सब बता कालू, की हाल ठीक समाचार? ठीक है, ठीक है। तोरो इंतजार करै छलै, इहो कहै छलै कि अभी तक नहि एलै हन। की हाल चाल छौ? ठीके है कन, अपन कह ने। देखै छी बड़ा बनि ठनि कऽ, की बात छै रे? देखा। हैं? आब बैठन केने रहबे तऽ केना रहबे? नहि तोरा नहि पता से है ने? तऽ वएह बात एकरो कहलियै, एकदम बनि हाँ। ठनि कऽ रहऽके चाही। केकरो देखाबे देखेबै तऽ कम कम से कम सुंदर स्मार्ट बनि के एकदम रहू। एकदम एकदम एकदम। अखन तऽ बौआ तू काँच कुमार छह ने। हाँ, एकदमसँ एकरो सएह कहलियै, एकदमसँ बनि ठनि कऽ रहल कर। एते बैसल रहबी कि चलबै घूमो फिरे लए? हाँ। हाँ, जेबै। चला चौक तरफ, चाय उ पी लै छी सब आदमी बैठ के। चल, उठ ना। चाय तऽ हम नहि, हम गुटखा खेबो। चल ना, गुटके खा ली है, टेंशन करते रहे। चल चला बुढ़वा, चला। एकरा नहि कहियौ। हाँ, नहि। बुढ़वा बुढ़ौरा कहाँ के रही तऽ? की भेल? तू की हेतै, ई घंटी बुढ़वा नहि छै हैं? ई तऽ अच्छा, हाँ हाँ। बुझै छथिन ओ केहन छै छिहत्तरा से। हम जाइ छलियै हन, कहलियै काका हाल चाल ठीक छन, कि फट दबर आँखि मारि देलक आ तब एते झगड़ा केलक जे की कहियन। की कहै छलै, तोरा बेटिए से बियाह कऽ लेबो, बेटी नहि छौ। आब कहत बहू तऽ गेलै गाछी उठि कऽ, तऽ अपना बेटी से ने करतै कि दोसर से करतै? आ ये तऽ एते लोक के नीक कहै छै, अहाँके आँख केना मारि देलक? अहाँके बेटी से बियाह करलक, केना तैयार हो गेल? एकर मतलब है कि अहाँके बेटी कहियो ओकरा चांस देने होतै, अहूँ आँख मारने होबै तऽ अहाँके आँख मारलक। जुबान सम्हारि कऽ बात करो से कहने छियनि, बुझलखिन? जुबान सम्हार। अनका बेटी के हवा उड़बै में बड़ अथी लगै छै, अपना बेटी के ना तऽ ओकर बाप के मजाल छी जे हमरा हमरा बेटा बेटी के कहि दितियै, हमरा बाप के दाल मजाल बेटी के पाव देतै, हमरा कहियो आँख मार के देख लीतियै? हाँ, इहो तेहने छै, ओकरे पक्ष लागै कान में छै। हाथ लगा के हैं? कलेजा के गुदा हमरा घीच बेटी के, हमरा नहीं बेटी के कहै। यदि अहाँ चेतावनी मारने होबै। करे के, हाँ। अपना घर वाला हम ना चाहो, हम एकरा पे दोरा डाल ले। दौड़ा के लाइना ढार देबै। केतना खेलाड़ छी, हमर हमर बेटी के, हमर बेटी तऽ बहुत ढार देतै ओकरा बड़की बात के लकवा वाला नहीं के। कहै छी। आँख में मारा फुल्ला छाड़ने रहै छै तऽ रहिते बुझै छै सबके। अहाँ होबै आँख मारने। के हम अहाँ मारने होबै। के तऽ अहाँ जेहन ले एने छै एकरे पक्ष लागै छै। बेटी हो गेल से फसल तब त कहैया बियाह हमर कर। हम नहि फसल छियै, हमर बेटी नहि फसल छै। जे ने होइ छियै तऽ जेना के बेटी छिहत्तरी। के तोरा कहला से 76 छियै। आ ये छोरी के हम पक्का पटा लेबै। ए सुनो सुनो, बड़ा झकास लगै छी। ए, मुँह सम्हार के बात कर। आब बताउ, तारीफ कऽ रहल छी तऽ मुँह सम्हारि के बाजू। देखियौ तऽ अहाँ एहन हमरा लगै तऽ फिल्मियो दुनियामे नहि कोइ है, तते खूबसूरत लगै छी, मस्त लागि रहल छी। तऽ अहाँके तारीफ करै लए नहि कहली है, कियाकि अहाँ सनसा ना बहुत दुनियामे तारीफ केनहार आदमी छै। अरे ओ बात नहि कहै लए चाहै छी। देखियौ अहाँके शायद पता नहि हैत, हम जे है कम से कम बुझियौ ने 2-3 महीना से जे है अहाँ से हम प्रेम करै छी। अच्छा। तऽ वएह इजहार करै लए चाहै छी, कहै लए चाहै छी कि हम अहाँ से प्यार करै छी। अहाँ की कहै छी से कनि बताउ। वएह इंतजारमे हम हमेशा पगलायले रहै छी, बुझलियै? आब अहाँ पगलायल रहू या पागल भऽ जाउ या इंतजारमे रहू या नम्बरमे लागल रहू, ओहिसँ हमरा की बहस छै? हम अहाँसँ प्रेम नहि करै छी तऽ नहि करै छी। देखियौ अहूँ तऽ ककरो ने ककरोसँ प्रेम करबे करबै, तऽ आब सुना हम करै हमरेसँ छियै ने करू ने। कोइ, अहाँसँ किया करब? देखियौ हमरा पता है कि मंगला जे है ओकरासँ अहाँ प्यार करै छी, लेकिन हम चाहै छी ओकरा छोड़ि दियौ, हमरासँ प्यार करू। अच्छा, अहाँमे की एहन खासियत छै जे ओकरा छोड़ि दिअ और अहाँ संग प्यार करी? देखियौ ओकरासँ ज्यादा हम पढ़लो लिखलो छियै। अच्छा। आ हमर हेयर स्टाइल देखियौ, देखियौ चेंजिंग, लफुआ ओकरासँ ज्यादा कटि महंगा महंगा कपड़ो हम पहिरै छियै। अच्छा, कियाकि लफुआ नंबर 1 छी अहाँ। देखियौ आब एहिमे लफुआ नंबर 1 की? ज्यादा बकवास नहि करू, ठीक छै? और एक बात कान खोलि कऽ सुनि लिअ, ई सपना और ई ख्वाब जे अहाँ देख रहल छियै ने, अपना दिलो और दिमाग से दुनू से निकालि दियौ। ओ तऽ हम नहि निकालि पायब। एहि जन्म की अगला जन्म 7 जन्म तक हम अहाँके न हेब आ न छी आ न रहब। हम सिर्फ और सिर्फ मंगला से प्यार करै छी और मंगले से करैत रहि जेबै। अच्छा रुक, तोरो घमंड हम जुलुम होइ छै। की भेल, की जुलुम भऽ गेलै? देखथुन भैया की जुलुम हेतै। बुढ़वा जे छै ओ घंटी बुढ़वा, हँ, केहन छिहत्तरा छै से तऽ सब जानै छै। हम सीधे टोकबो नहि केलियै हन बढ़िआँसँ ओकरा। जहाँ हमरा देखलकै कहै छै एना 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 आँखि मिल मिलबै छै, कनखी मारै छै। से पहिले कह, ई नीक बात भेलै? आ ओ जे ललियाके कहलियै हन, ललिया भेँट भेलै हन तऽ ओ कहै छै जे अहाँ अपने छिहत्तरी छी, अहीँके अहीं मारने हेबै ताहि दुआरे अहाँके मारलक। हमरा सबके तऽ बुढ़वा नहि किछु कहलक है, ओहो ओकरे पक्ष लेलकै हन। कहत है समाजमे लोक केना करत, केना करत? आब कहू, बूढ़ भऽ गेलै आ नाक लगले छै, ई शोभा दै छै बूढ़ मे आँखि मारि के? नाक लगले छै कि आइ छौड़ा नहि तेना करे तेना ओ बुढ़वा करे, अछिया पर जाय वाला बुढ़वा की कहियन हम? जे जुल्म करे तऽ समाजो गंदा कर रहल छै, बूढ़ भऽ गेलै। तऽ ई सब समाज में रह के ओकरा नहीं कुछ करे छथिन तऽ की करते? ओनाहिते मोन ओकर बढ़ल चढ़ल रहते ना। आ ललिया से हमरा साथे दुनिया के झगड़ा केलक, की कहियन? जाय हमर दिन एहन भऽ गेल ताहि दुआरे हमरा सब अथी करे है। अहाँके कहि लेल झगड़ा करे? बुझलखिन? हमरा ललिया झगड़ा केलकै हन जे आ हमरा बुढ़वा की कहै छलै, तोरा बेटी से बियाह कऽ लेबो। से जे कहलियै। गाइरो बाजै छल अहाँके? गारि की, खूब गारि, बुझ मारामारी पर बताउ करे पर तऽ। तैयार भेलै हन, तेना ई तऽ तेना ठीके केलकै कहलहुँ हन। अहाँके छिहत्तरा है बुढ़बा, तब गाइरो दै छै अहाँके जे आँखो मारै छै। वएह ने। हैं? से पहिले कहत ई सब बात ठीक नहि होइ, समाज के गंदा जे फैला रहल है गंदगी मिलै छै तऽ ओकरा हम कहै छी अहाँके समझा करते नहि आ करे तोरे लग जाइ छलै बाप परेशान। तू जे आइडिया देलह ओ तभी तो साला मंगला आबि गेल छल, हमरा दिमाग खराब भऽ गेल छै। तू आइडिया देलह, वएह आइडियाके अनुसार छोड़िके हम कहलियै, तारीफ के लिए गोसा गेल हमरा पर, मतलब तारीफके कोइ वैल्यूए नहि देलक। तऽ अहाँ अपन औकायदो देखेलियै कि हम महंगा महंगा कपड़ा पहिरै छियै, हेयर स्टाइल ई, हँ, मतलब साफ है इनकार। ओ कहै हम मंगले से करब तऽ करब, भाव नहि दै छौ? नहि, साफ है नहि। तऽ वएहमे दिमाग दऽ तऽ की करल जाय? दिमाग दियौ। आ सुन, हँ, देखी कते खर्चा तू ओकरा पर केलही अखन तक, हूँ, आ तैयो तोहर नहि भेलौ ने? नहि। आँय? तऽ नहि रहतै बाँस नहि बचतै बसुरिया, बात बुझली किछो? हँ, बुझि गेलियै। बुझि गेली ने? मतलब दुनिये से खलास एकदम। हाँ, नहीं ओकर हेतै नहीं तोहर हेतो, जो मेरा नहीं वो किसी का नहीं। किसी का नहीं। हाँ। बौआ साटा, लेकिन केओ देखो ने फंसिया टा नहि, बुझली ना? ओ जब बाध जाए ने, हाँ। बाध में हम नुकायल रहब, हाँ, तखने खत्म। खाली देखो टा कोई नहीं। हाँ। ई काज शुभ काज कहिया करबी? हमरा तऽ एते गुस्सा लड़ मन तऽ ओकरा आइए कऽ देती। अरे कहुना कऽ कऽ बजा न। हाँ। ओकरा बजा ले। हाँ। आब सीधे ओम नमः शिवाय। नहि, ई बेरिया में घास लए जाइ छै। हाँ। तखन। हाँ तऽ बस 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 बस। हाँ। खाली मंगला के नहीं पता चले, नहि, बुझली ओ ना? साला के पता चलतै तऽ हाँ। बवाले कऽ देतै। एकदम ओकरा एकदम, जो जो जो। ठीक है। जो जो मारते सारी। आ फसबो तऽ करतै इएह ने आँय देखी बुढ़वाके दिमाग देखी, सारके तेहन दिमाग देलियै ने, आब ओहीमे ओझरा लेतै। हम तऽ पहिने जाइ छियै, ओकरा नीक जकाँ पटिएबै, स्वाद चखि लेबै, आ तकरा बाद मरियो जेतै तऽ कोनो बात नहि, हम कोनो ओकरा बहु बनेबै। अरे हम तऽ अहिना ओकरा जे छै से प्रेम करै छियै, तते सुन्दर देखऽमे छै ने जे देखै छियै तखनेसँ हमर जे छै से एकदम समहित आबि जाइ छै। कहिया भगवान देथिन घर पर खर से नहि बुझाइए। माय केना आबै छौ ओकर? सुन ना। की? कतऽ चलि देलही? आबै छै चौक से। घर पेट खा लै छै बेटा, काल्हि धैल भेटै छै ओतऽ, ने कमाइ छै ने खोटाइ छै, कतऽ कतऽ बौआइत रहै छै से नहि बुझाइए। कहली किछो नीच ऊँच एहन नहि करिहे जे तू मैं हमेशा हमरा बारे में इहे सोचैत रहै छी कि बेटा छियै, कोनो बेटी थोड़ी छै जे कतौ उड़हरि तऽ जेबै। बेटा छै तऽ किछो करबही? एहन कुछो नहि करै छियै, बस जाइ छियै चुपचाप चलि आबै ई जे छियै। कोनो आइ तक कहै कोनो छै कि शिकायत बेटा छी सुनलियै? हमरा तऽ हमर इज्जत नहि जतै, जकर बेटी छै तकरे इज्जत जतै, तऽ ई गलत बात छै। लड़का हो चाहे लड़की हो, इज्जत सबके बराबर होइ छै। आ बनाबऽ मे बेटा बहुत टाइम लगै छै, बिगाड़ऽ मे पल भर मे बिगाड़ लै छै। बुझलियै, लेकिन एहन कोनो कदम नहि उठेबै जैसे सुन ना, तोरा दिल के ठेस मौसी के पहुँचतौ। फोन आयल रहलैया, कहली कि जे एगो लड़की देखी नीक तऽ एहि साल बियाह शादी कऽ दितियो आ चलि जैता बाहर। हम शादी बियाह नहि करबो, बुझली ने? देखी। हमर शादी बियाह के बारे में सोचबो नहि करिहे, हम नहि करबो बियाह शादी। केना जानका बैल जकाँ ई करै छी से नहि जान। हमरा बुझाइए जाइ छी बाहर भीतर कोनो एकर कान भरै छै। दोस्ते महीम संघत से गुण आत है, संघत से गुण जा। सनिचरी। हाँ काका। बाप रे बाप, ई बनि ठनि कऽ कतऽ जा रहल छी अहाँ? हो जाइ छी हम अपना सहेलीके घर पर। की भेला? आ हम जे कहने छलियै तोरा से किया नहि एक्सेप्ट कऽ लै छह? आँय? तऽ हम कते तोरासँ प्रेम करै छियै? आँय? हौ, उमर के लिहाज आर नहि छै एको रत्ती। आँय, कहै छै कि उमर छ 55 आ दिल छ अभियो बचपन। लाज लिहाज तऽ कर हमरा सनक तोहर हमरा नाती नहि पोती छ घर मे। हमरा तू एकटा चीज बताबऽ जे उमर से एहि पे कोन लेना देना छै? आँय, प्रेम देखक ने जे हम कते प्रेम करै छियै। आँय, कते धन दौलत हमरा अरेज कऽ रखने छियै। आ कनियाके मरला 10-20 साल भऽ गेलै तऽ हमरा मन नहि होइ छै जे हम दोसर बियाह करियै। तोहर ठीका हम उठेने छियै जे तोहर बहू के 10 साल आ 20 साल भऽ गेल तऽ तू हमरे से प्रेम कर? आँय, आरो तऽ दुनिया में छोरी मौगी छै, जाना हो। सुन, हम तोरा बड्ड प्रेम करै छियौ। हँ, तू जे कहबे सब पूरा धन सम्पत्ति के मालिक हम तोरे बना देबो। हे, कान खोल के सुन ले, भले हम गरीब के बेटी जरूर छी, हाँ। समझ गेलो, ओते लालची कुत्ता नहीं छियै जे ककरो दौलत पर आ ककरो पैसा पर हम प्यार के बेचे ले जेबे। प्यार के ए, मतलब समझे? हमरा मुंह नहीं खोलबा, बुझली ना? कतऽ कतऽ मुंह मारैत रहै छै हमरा नहीं पता छै। तोरे जका, तोरे जका जे छुछुएल फिरै छियै 12 गो छौरी मौगी लंग, तब ने बहु मरि गेला कि ओहिना मरि गेला बहु। के छलू हँ? हैं? ओ दिमाग सठिया उठा गेला। हम केला मारबे एकरा? हम तो प्लान बने, तू ही ने कहला चल मारि दै के, तऽ हम तऽ प्लान बनेने ही रहे कि मारबे बेरिया में मारबे, पता नहीं अभी। अच्छा बेटा, हैं, अब तोहर कहब छौ जे एकरा तू नहीं मारलही, जे तो नहीं मारलही तऽ के मारल के? वएह तो समझ में नहीं आबे के। सुना ना। हाँ। साला मंगला मारने होते। मंगला? हाँ। अच्छा, तऽ तू मंगला के फंसबै ला चाहै छी? हैं? फंसबै आ नहीं फंसबै ला चाहै छी तऽ भो ने दिमाग देला, ओकरे फंसा दै छी, अपना दुनू गोरा बचि जायब। साला मंगला के बारे में गाँव में पता हो है कि ये छोरी से प्यार करे है, एहि छोरी के मरल देखते आ ओकरा ओकर नाम लगा देबै, मंगला फंसि जेतै। की ठीक कहले। हाँ, वएह आइडिया। सार खचरो बड़ छौ। हाँ, बदलो लेके है। बदला। हम मंगला मारल के ना? अरे बाप। ए, या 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 या, ए बेटा रे, ओवर एक्टिंग। तोरा के मार देलको? एमर ओवर एक्टिंग। ओवर एक्टिंग। हैं, तोर दिमाग में खराब के मार देलके हो? के मार देलकै? हैं? तू मारली तू? हाँ। सर, तू पागल बल्कि बता बोले हम मारबे? हम एकरा से प्यार कर छले, हम एकरा मार प्यार सकै छियै? करै छी, कोनो एहन बात भेल हो तऽ कहि दे ने, तऽ हम हल्ला कऽ देबै ना कऽ देबै। बारे बारे बारे, प्यार करै छी मर्डर कऽ कऽ। ज्यादा नौटंकी देख तू सब निकर कलवा जे कर। नौटंकी नहीं, हमरा ई छोरी बोलबा। कहने रहे कि तोरे से प्यार करै छी। किनी एकरा। ए, सार तोरा तऽ हम पकड़ेबे टा करब। सुन ना, बात खत्म। पुलिस के फोन कर छा। हाँ। कर। पुलिस कर के तू। पुलिस पुलिस के सुन, फोन सुन। कर कर तू। की चाहै सुन ना। की चाहै छै? कुछो नहीं। हाँ। तू नहीं मारला? हाँ। ए अरे ए रे। पागल भऽ गेली हन, हम आर मारतियै तऽ एना रहतियै आय। अच्छा ठीक है, सुन ना। हाँ। तू मारले ना, हम मारले नहीं मारले। नहीं मारल ही है तो तू ही। हम नहीं मारली हन। नहीं नहीं मारल ही है तो तू ही। हम आगा एकरा से प्यार करै आगा छी, हम आगा बढ़, आगा बढ़। सुन ना। हाँ। तीनू गोटा दोस्त छी, साथे रहै छी, साथे खाइ पियै छी। हाँ। एना करै छी, लाश के चलू कहीं ठिकाना लगा दै छी। हाँ। नहीं तऽ अगर पकड़ेबै तऽ तीनू आदमी पकड़ा जेबै ने। हम किया पकड़ेबे? नहीं पकड़ेते आ नहीं हम। बेसी प्यार तू ही करै तोरे छलियै। बारे में सब हमे पता तऽ हो। सौंसे गाम में सबके हम मालूम। सुन, मारबे नहि सुन, केलियै हन तऽ। सुन, ठीक छै, हम तोरा बचा लेबो। हाँ। 50,000 रुपैआ, 25 एकरा दऽ दे आ 25 हमरा दऽ दे आ चल तीनों आदमी दफना दै छै, तोहर बात गुप्त रहतौ। हम मारबे नहि केलियै तऽ हम कतऽ से पाइ दिअ? तऽ ला फोन कर पुलिस हम के फोन अपना कर। फोन से। हाँ। अच्छा, अच्छा, कहबै जे हमसब देखलियै एकरा मारे। ठीक है, ठीक है। हाँ। एकरा पहिले लाश के ठिकाना लगाओ। देबही ना? हाँ, जेकर पहिले ठिकाना लगा, ठिकाना लगा।